खाली हमर नाचे देखबै कि पूछबो करबै किछ चैनल के नाम कॉमेडी सनिचरी कॉमेडी चैनल पर अहाँ जाओ और ओकरा लाइक करू, सब्सक्राइब करू और शेयर करू। हाँ, जेहन जेहन देखबा के हुए कॉमेडी अहाँ सबके अहाँ कमेंट में लिख के भेजल करू। धनगर चटगर तेलगर मसलगर सब रंग के एक से एक मसालेदार वीडियो अहाँ सबके हम देखेब। एहिना अपना आशीर्वाद प्यार बनेने रहबे सनिचरी के ऊपर और एहिना सनिचरी धमाल मचेने रहते मिथिलांचल में आबि कऽ। कि सुनू ना, एना नहीं मुँह घुमेने रहियो ना, नैहर ससुरार दोस्त मही सबके पास शेयर करबै तब ना हमर वीडियो देखते लोग खोजते को है। भूलबै ना, अहाँ सबके विनती करै छी, हाथ जोड़ के पैर छू के प्रणाम करै छी, जरूर हमर वीडियो के शेयर करब और अहाँ सबके प्यार दुलार आशीर्वाद चाही हमरा। कते ठंडी आबि गेल है, कपड़ो आ नहीं मिलल, कुछ ओढ़ेला छिट्टा मिलल है, छिट्टे ओढ़ि के ठंडी गुजारा कऽ लै छी। बाप रे बाप, बाप रे, नीचा से तऽ ठंडा लगैया, इहे में बैठ जाइ छी। बउआ छै रे बउआ रे, कुछ ओढ़ा देना रे कनिया। बउआ नहीं सुने है, कनियो नहीं सुने, जार से जान जाए है। बाबू बाबू की होइ छै? कनिया की कहै छ, बड़ा ठंडा लगे है। बाबू ठंडा तऽ हमरो लगै छै, लेकिन घर में किछु मिले कहाँ छै? चन तो हमरा ठंडी में बचाला, फिर गर्मी में सुनली हन वृद्धा पेंशन मिलता है। ठीठाराम गर्मी, ठीठाराम गर्मी, हे ठीठाराम गर्मी रहा। बाबू ठीठाराम कनिया कुछो फटल पुरान ओढ़ा दा। कहलियन की आय बकरी बच्चा झपने रहिए लोक। ओढ़ावा ओढ़ावा, ठंडी कटता। आहा कनिया तैयो ठंडा लगती है। ठंडा लगै छन। ठीठाराम गर्मी, ठीठाराम गर्मी, बड़ा ठंडा लगे है। देखै छियन बाबू, हम कुछ लऽ आबै छियन ओढ़ै लए। कनी कनी अपन गरमाई है, कनी आरो कुछो जे दऽ देती। आहा ठीठाराम, ठीठाराम गर्मी दा, हे ठीठाराम गर्मी दा गर्मी, ये बुढ़वा के ठंडी पार करा दा। वृद्धा पेंशन मिलता ता 1 रुपया के लड्डू हम तोरे दऽ देबा, आ बाकी पाइ हम बेटा पुतहु के देब। ठीठाराम, ठीठाराम रे बउआ के कुछो देना रे। हो की होला बाबू हो? रे वृद्धा पेंशन लाई के होता, ओढ़ा हमरा कुछो। हो जार तऽ हमरो हो या, कन की करू, बड़ थरथराइ छी कन। रे तोहर सबके जर जुआन वाला देह, ठंडी चाहि लेबे, हमरा नहीं ठहल जाय हो रे। हो हो जार कहीं बूढ़ आ जुआन बुझले हन, जार तऽ सबके लागे है कन। रे तैयो हमर अब हड्डी सब 55 बरस के ना भेल रे। अच्छा बाबू तू टेंशन नहीं ला, ऊपर से कनिया के ओढ़ा देना है कन बकरी के बच्चा वाला बुआ सब। आहा बउआ जखनी से ओढ़लकौ हन आब कनी कनी पोन गरमाई हवा। कहिया बाबू हमरा अपने पीठी से पूरा दलदल आया है ठंडी से। आ बउआ तैयो तो हमरा ठंडा लगते हो रे। बाबू बाबू की बाबू कहै कनिया छ? बोल रहा बोला ना झाड़ा फिरथिन। नहीं नहीं बाप रे, उठब के नाम नहीं ला कनिया, धोती खोलबै छत छत हवा लगते। बाबू बाप रे झाड़ा में बाप। फिर बहुत केना होता है, खाना केना खेबहक फेन? रे हम खा लेब ना, बर्दाश्त कऽ लेब, उ सबके हमरा याद नहीं दिया, नहीं तऽ बुझै छी धोती में जे हवा लगे लगे है तऽ बाप रे बा कन्न कन्न भऽ जाय रे। यो सुनू ना, ढकुना चिकन का मुंह से बना गया। गरजा लागू। यो छोटका के पकड़ ठंडी बेठर में कहिया देत गर्मी। आहा भगवान केते ठंडी दऽ देने है। ऐठे नीक गर्मी रहे है, हम बूढ़ो ठूठी ता कुर्ती पैंट खोल के घूमे छी। बाप अरे रे उ बाप। ठंडा के टाइम में उ छौरा कहाँ चलि गेलै, छौरा कहाँ तो गेलै? हम कहै छी, पता चल गली में में आ बौआ रे, बाबू। आब तऽ जेना बुझाइ हो पूरा देह हिले हमर रे। यो सुनू ना बौआ। बाबू के हाँ। बचपन से आदत छै। माय मरलखिन ना, हाँ, हाँ। हमरा कहि के गेलखिन जखन बाबू बड बजे हाँ। तऽ बुझबै जे बाबू के झाड़ा लागि गेल। झाड़ा लागल है। हाँ, हाँ। की करबै तऽ छौड़ा के बोलैयौ ना, भौजी। लऽ चलबै। की भेल यौ? केना लगैया? देखियौ। रे तोरा बाबा। कोनो कपड़ा नहीं हो, की करबै? एकरा किछु ओढ़ा दियौ, कपड़ा सब बड़ ठंडा लागे है कन। रे आरो कुछो हम तऽ दियौ ना रे। आबै छी लऽ कऽ। रे पारान साया वाला सुनिया रे। खोलने आबै छी। बाबू चिंता नहीं करो, तोरा हम बचा लेब, हम सब सब गोरा। बाबू। हाँ रे, हमरा बिल्ढा पिलछुम पड़ा छै रे। आहा, आब तऽ देखी ना, 1 रुपया के मंटो के लिए हम रे। जो बे भौजी उधर साया बेला दिले तो ओढ़ा दे तो जार में दंडा लगा ले। बढ़िया से ओढ़ा दियो छोड़वा के, बौआ तो रहे कन गलिए गलिए जाड़ो के दिन में। ठंडा में किया बौआ फिरै छी? जाड़ा लगल छलै। झाड़ा फिर गेल रहियै? जब जदी कपड़ा ओढ़ा के सेट सेट के बैठ रहू, सब गोरा जार लगत। रे बाबा, हमर ठीता गेलो रे। ओढ़ा दे रे बाबू, ठीता चिंता ठीक नहि रे। करो, ओढ़ा दै छियै। रे ठीता ठीकल। बाप रे ये बाप। सुनू ना, जार के दिन सेट सेट के सब गोरा रहू ना, जार नहीं लागत। बौआ। में हम सब सेट जाइ छियै। रे बौआ। हाँ बोला ना बाबू। रे की कहियौ? की कहब, बोला एते ना। साल के तऽ हम भेली, एहन ठंडी हमरा 6 बेर में एको बेर नहीं एलो रे। की कहिया बाबू, एते कनकनी है जे हाथ कपै है कन जार से। बाबू। ओढ़नहु छियै सेहो जे हम जे फेकाइ है कन। बाबू। की भेला कनिया? ई बच्चा सब बूढ़ भऽ गेलखिन आ की ठंडी नहि बदलतै? आ जब की जब कहिया ठंडी के कनिया, जेहन जेहन जमाना आबे है, ठंडी तेहन तेहन रूप ढके के आबे है। बाबू, बाबू। फिर वो आर में दर्द होय है। बाबू झाड़ा फिरथिन? नहीं कनिया, वही सब के नाम नहीं ला। कते ठंडा छै बाहरा में, बाप रे बाप। लेकिन हमरा बाप रे बा की कहू, बड़ा बिजोर लागल है। लेकिन बेटो पुतहु तऽ लगे में बैठल है, आब छूटि जेतै, बाप रे बाप, बर्दाश्त नहीं होतै। आ बाप रे बाप। बाप रे बाप। की महकल एते ये? आ बदलिए यौ। नहीं नहीं, हम कैला पादब, हम तऽ बोले नहीं एलियन झाड़ा हम पी हमरा कऽ। लगैया अहाँ पटले छी। यौ my, ई बाबू के पाद छियन। 5 दिन भऽ गेलन हिनकरा झाड़ा फिरल। तहिया से छिटा तर में घुसलखिन हन, तहिया से निकलखिन हन नहि, बुझलियै? हम तऽ आइयो झाड़ा फिरने छलियै। कनिया, बूढ़ के रुआ नहीं नोचा। हमरा में अब पावर कहाँ से एहन एहन छोड़बा। कनिया, बूढ़ सूढ़ के रुआ नहीं नोची। बाबू चलथिन, झाड़ा लागल छनि तऽ। बाबू चलो, झाड़ा फिरा दै छियै। रे ई सब के नाम नहीं ले, तू सब नाम लै छै आ हमरा केना केना दुन होय लगे। बड़ जार लागै है। बाप रे बाप, आब नहीं बर्दाश्त होते। एक बेर छोड़लियै तऽ ई सब बुझि गेलै, मैनेज कऽ लेलियै, आब हमरा बर्दाश्त नहि होत। लेकिन बाप रे बाप, ई ठंडी में हम बहरा कतऽ जाउ? कहलै छी इहे के बुझतै? हाय बाप, बाप रे बाप। यौ। की? यौ, नहि सुनै छियै? बोलू ना, जार से बोल न होइ है। यौ बाबू, किया चुप भऽ गेलखिन? बाबू की कैला चुप हो गेलखिन? यौ, तखन से बाबू कते बाजै छलखिन, आब बाबू चुप भऽ गेलखिन। देखियौ ना बाबू के की हो गेलै। यौ देखियौ ना। बाबू, की होला हो? यौ, नहि बजै हो बाबू। छथिन, हमरा हम बुझाइया। किया न बाजै छहो? यौ सुनू ना। की? यौ देखियौ ना, छिटा उघारि कऽ बुढ़वा हाँ, मरने तऽ देखियौ ना, गेलै। जाड़ो के दिन है, ठंडी है। रुकू। देखियौ ना, उठू। देखबै। देखियो उठा के हमरा तऽ जार से ई हटबे नहि करै है। बाबू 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 हो की होलै? ऐ, के घर ला रे रे झाँप ना रे। की होलै ये? कुछ बोलियो ना। रे झाँप ना रे। बाबू केनी उठथिन तऽ, केनी डरल गेथिन तऽ। ऐ झाँपू झाँपू हमरा झाँपू। ये की होला अहाँके उल्टी होइ से हमरो मन की हौरे लागल। की भेल बोलू तऽ? भाग दे भाग दे। हे कुछ बोलू तऽ सही, की भेल? रे हमरा झाँप ना रे। हमरा सुखले मन हौरे अहाँ की भेल बोलू ना? कैला उल्टी करै छी? हम गरमायल छैली, उ घर के हवा लगा देलक। ए धोतिये में हगि देलकै। ई देखक बुढ़वा के, ई ठंडी के दिन में लोग डर से कपड़ा नहीं खींचे है, ई केना हगि देलकै धोती में। एहि 5 दिन से हम कहै छियै बाबू चलथिन झड़ा फिरा दऽ अबै छियै पकड़ि कऽ, अइ बुढ़बा नहि हगलकै। अइ देखियौ अब हम ठंडी में केना नुआ खिचबै, आ खिचबै से खिचबै अइ बुढ़बा के कोन नुआ पेन्हेबै यौ। ए शीतलहरी में कपड़ा सुखै है, सुनू ना। ई बुढ़वा हगि लेलकै। बाबू बाबू होई है। बाबू हमरा नहीं भूखाबा, हमरा परेशर भ जाइ है। सुनू ना, उठथिन ना चलथिन पंचू कऽ दै छियै। बाप रे कनिया, पानी के टा नाम नहीं लह बाबू। चलथिन ना बाबू। कनिया महकै छनि बाबू। की करबा? कंध तो रही हा, कंध तोहर झाड़ा चल ना। बउआ की करबा, बूढ़ सूढ़ बच्चा दाखिल कोई बात नहीं, नाक पर रुमाल धऽ के सुति रहा। बुढ़वा ओना नहीं सुनब। हाँ एकरा उठा खींच के कऽ उठबऽ पड़तै न तऽ। रे। बउआ हमर फिक्र छोड़ा। हमर बाबू तऽ झाड़ा फिरलकै लेकिन मुतलियै। हाँ बाबू आह, कनिया ओढ़ाउ ना, ठंडा लगे है। कतेक करबा बाबू? कनिया ओढ़ाउ। उठथिन। चलो चलो चलो। बाप रे बाप, नहीं हमरा जान लगे है। रे बउआ ओढ़ा ना रे। देखियौ हगलकनि से। बाप रे बाबू। बाप रे। कंध तो रही हा, रह ना रे रे, तू झाँप ना रे। नहीं नहीं चलो पहिले गोपियो घूमे के जा। लागल होतै। बाबू उठथिन। उठा उठा उठा। नहीं रे ठंडा लगे रे। बाप रे वो बाप रे जाइए कन्हैया। रे बउआ ठंडा लगे रे, ओढ़ा ना रे। बुढ़वा की उठू ना ये, बउआ उठू रे। अरे छौड़ा। रे बउआ रे। बाबू के ओढ़ा ना रे। आगे में सब घर मुतने घर आगना हो गेले घर में। ये ऐसे तऽ ठोर नहीं रहे तऽ होइ गेलै। अहाँ जुआन जपट भोक, अहाँके मुँह के ठोर नहीं रहे, चलू रहै ले। भैया बुढ़वा के कथी खिया देलियै जे एते छेड़ लेलकै छी धोतिये में? यौ 5 दिन पर रे बउआ हगलकै हन। रहे दे नहीं अरे हमरा ओढ़ा ना रे कुछो। चल पहिले धू लैला तब ओढ़ा देबो तोरा। बाबू ओढ़ा दियौ। ऐसे करू ना, अहाँ ओढ़ लू ना, उ जे ओढ़ने छलियै बाल्टी। रुकू। माथा में ठंडी लग जात, ओढ़ लू ओढ़ लू। बउआ जीबौ तऽ धोती नयका कीन लेब, आ धन है कुछो भ जात रे। नहीं हो हेतै बाबू, वएह बाबू। चलते तो तोरा बकरी के बच्चा के झाँपे वाला छींटा में झाँप के रखे छियै हम। रे बउआ बूढ़ के हड्डी है, हवा सट सीना लग जात रे। नहीं लगतन बाबू। बउआ रे बउआ छोड़ देना रे रे ना। कन्नी लागै है। बाप रे बाप। बाबू हमर हगलकै तऽ हमर भौजाई भाई ओकरा नहाय लागेलै, आ हम मुतलियै तऽ हमरो नहा जेतै और ठंडा लागि जेतै। से बढ़िया हमहूँ भागि जाइ छी, जाइ छी कम्बल तरमे घुसि जेबै, सब पेंट सुखि जेतै तऽ बुझतै नहि मुतल। बाप रे कते कनकनी लागै है। बाबू बाबू ठीक से पिछुआरा घुमा धो दै है कनिया। वंचे छोड़ दूना कनिया, की ठंडी में मेहनत करब बाबू, आ हमरो ठंडा ठंडा लगाब। कनिया। नहीं नहीं बाबू, बगैर नहीं नहीं केना। कनिया। रुखिन। अरे बाप रे! बुढ़बा केना भागि गेलै? चलू, पकड़ के लाबे बुढ़बा, इहो फेंक के भागि गेलै जाड़ के दिन में। कल बुढ़वा के केना रहू तऽ हम घर में। नहीं नहीं, ई बोरा लू, बोरा। चलू चलू, बुढ़बा के पकड़ के नहाइए देबै। हे यौ, टुकुर टुकुर खाली हमर नाचे देखबै कि पूछबो करबै किछ? चैनल के नाम की कॉमेडी शनिचरी कॉमेडी चैनल पर अहाँ जाओ और ओकरा लाइक करू, सब्सक्राइब करू और शेयर करू। हाँ, जेहन जेहन देखबा के हुए कॉमेडी अहाँ सबके, अहाँ कमेंट में लिख के भेजल करू। धनगर, चटगर, तेलगर, मसलगर, सब रंग के एक से एक मसालेदार वीडियो अहाँ सबके हम देखेब। एहिना अपना आशीर्वाद प्यार बनेने रहबै शनिचरी के ऊपर और एहिना शनिचरी धमाल मचेने रहते मिथिलांचल में आबि कऽ। कि सुनू ना, एना नहि मुँह घुमेने रहियौ ना। नैहर, ससुरार, दोस्त मही सबके पास शेयर करबै तब ना हमर वीडियो देखते लोग, खोजते को है। भूलबै ना, अहाँ सबके विनती करै छी, हाथ जोड़ि कऽ पैर छू कऽ प्रणाम करै छी, जरूर हमर वीडियो के शेयर करब और अहाँ सबके प्यार, दुलार, आशीर्वाद चाही हमरा। एही के साथ हम विदा लै छी। नमस्कार। पर